नमस्कार। अहाँ सब देखनाइ शुरू कऽ देलियै हँ मिथिला सेंटर यूट्यूब चैनल। आइ हम एकटा प्रसिद्ध लोक गायिका सह गायनके क्षेत्रमे अभूतपूर्व सफलता दर्ज करे वाली मिथिलाके बेटी मैथिली ठाकुरके बारेमे अहाँ सबके सोझामे हुनकर जीवनीके आओर हुनकर जे एखन तकके करियर भेलनि हँ, ओ हम अहाँ सबके राखऽ चाहि रहल छी। एकटा सङ्गीत घराना, सङ्गीत घराना एहि दुआरे कि हुनकर फैमिली मेम्बर, खासकर पिता जे छथिन, ओ बहुत पहिलेसँ सङ्गीतके क्षेत्रमे विशेष रुचि रखै छलखिन आओर कतहु ने कतहु हुनको मोनमे रहनि कि हमर सङ्गीतके दुनिआँमे हमरा अपन नाम स्थापित करबाक अछि। लेकिन ओ स्ट्रगल केलथि, काफी स्ट्रगल केलथि आओर फेर आगू चलि कऽ हुनकर जे बेटी मैथिली ठाकुर भेलखिन, मैथिली ठाकुरके सङ्गे आओर जे हुनकर भाय छथिन अयाची ठाकुर आओर ऋषभ ठाकुर, ई सब एकटा बहुत नीक जे छै से गायन क्षेत्रमे अपन गायन क्षेत्रके सङ्गे तबला वादन ई सबमे अहाँके बहुत छाप छोड़ि देलखिन। देखल जाय तऽ आइ मिथिलाके नाम जे छै से इहो लऽ कऽ बुझल जा रहल अइ कि मैथिली ठाकुर एकटा एहन गायक छथि जे सिर्फ अपन देशमे नहि, विदेशोमे मिथिलाके गीत सङ्गीतके, मिथिलाके जे संस्कृति छै तकरा आओर एतयके जे लोकगीत छै ओकरा जे छै से स्थापित कऽ रहल छथि। जतऽ जतऽ हुनकर कंसर्ट होइ छनि बाहरोमे, ओतहु ओ अपन परम्परासँ जुड़ल गीत सेहो गबै छथि। तऽ हिनकर जन्म जे छै से एकटा कहि सकै छी कि सङ्गीतके कनि जिनका रुचि छनि, तऽ मतलब सङ्गीतके जिनकर क्षेत्र पहिलेसँ जे छै हेबाक चाही, उएह क्षेत्रमे हुनकर जन्म भेलनि आओर हुनकर पिता सेहो एहिमे इंटरेस्टेड छलखिन शुरूसँ। तऽ हिनकर जखन जखन मिथिलाके सङ्गीत आओर प्रतिभाके गप हेतै तऽ अहाँके मैथिली ठाकुरके नाम आब सब प्रायः जे छै से बुझल चिन्है छियनि हुनकर। आ कतहु एकरा सिर्फ अपन क्षेत्र तक ओ सीमित नहि रखलथि, बॉलीवुड लए सेहो गीत गबलथि हँ। अहाँ देख सकै छियै कि ओ हुनकर जन्म बिहारके एकटा जे छै से बड़ नीक जिला मधुबनीके बेनीपट्टी गाममे हुनकर जन्म भेलनि आओर ओतऽसँ ओ अपन जे छै से हुनकर जे घरके लोक रहथिन, माताजी पिताजी सब अपन दिल्ली चलि गेलखिन आओर ओतऽ स्ट्रगल केलखिन काफी। तकर बाद जे छै से ओ हुनका बहुत गायनके क्षेत्रमे ओ बहुत संघर्षोके देखलथि आओर धीरे धीरे जेना गप कहल कही हम अहाँके, आब जेना ओ अहाँके सबसँ पहिले हुनका जे ओ पहिले गाना गेनाइ स्टार्ट केलथि तऽ बहुत मंच पर, छोट छिन मंच जे भऽ सकै छै, ओहिठाम अपन अपन टैलेंटके ओ अपन शो केलखिन या मौका भेटलनि तऽ ओ अपन ओतऽ शामिल भेली। ओकर बाद 2005मे हुनका लिटिल चैम्प्समे, जे एकटा रियलिटी शो छै, ओहिठाम मौका भेटलनि। ओहिठाम मौका भेटलनि आओर ओहिठामसँ हुनका एकटा राष्ट्रीय स्तर पर कहि सकै छी सेहो पहचान भेटनाइ स्टार्ट भऽ गेलनि। ओकर बाद अगर आओर आगू जखन जाउ तऽ अहाँ देख लियौ कि 2017मे जे छै से अहाँ हुनका राइजिंग स्टारमे जे छै से ओ फाइनल तक पहुँचै वाली मिथिलाके एकटा बेटी बनली आओर ओहिठामसँ जे हुनकर अपन दायरा बढ़लनि आओर हुनका हुनकर गीतके आओर हुनकर सङ्गीतके जे एकटा सामने एलै, हुनकर जे टैलेंट सामने एलै, ओ सिर्फ सिर्फ देश लए नहि, विदेशोमे बहुत प्रचारित प्रचारित आओर प्रसारित भेल हुनकर टैलेंट, हुनकर गाना, हुनकर जे भी जे ओ कतहु मतलब अपन गायनके जे छै से एकटा स्पष्ट रूपसँ जे छै से ओ पूरा देश आओर विदेशमे अपन लोहा मनवा देलखिन, कहि सकै छियै। राइजिंग स्टार मिथिलाके दृष्टिकोणे 2017 अगर गप करी, एहन रूपमे भऽ गेल रहै कि हमरा लेल बहुत गर्वके बात छलए कि कोइ एहन बेटी ओहिमे फाइनल तकके सफर तय केलथि। आओर हिनकर इएह उपलब्धिमे उपलब्धि आगू बढ़ै छनि, पॉपुलरिटी भेटै छनि। 2019मे अहाँके भारत सरकारके द्वारा हिनका मधुबनीके चुनाव आयोगके द्वारा मधुबनीमे हिनकर जे छै से इलेक्शन स्टेट आइकन बना देल गेलनि, हिनका सङ्गे दुनू भाइयोके, अयाची ठाकुर आओर ऋषभ ठाकुरके। तऽ ई जर्नी आओर आगू हिनकर बढ़ैत रहतनि। एखन ओ बहुत गीत सङ्गीतमे कए ठाम हुनकर कंसर्ट भऽ रहल छनि आओर हिनकर जर्नी देख कऽ अहाँ सब ई चीज सीख सकै छी कि अगर अहाँके अन्दरमे गीतके प्रतिभा अछि या नृत्यके प्रतिभा अछि, तऽ ओकरा जे छै से अगर अहाँ ओकरा जारी राखी आओर ओकरा रेगुलर कोनो प्लेटफॉर्मके माध्यमसँ अहाँ सामने आनैत रहै छी, तऽ अहाँ लग सेहो एकटा चांस बनत अलग अलग ऑडिशनके माध्यमसँ। जखन अहाँ एकटा राष्ट्रीय स्तर पर सँ लऽ कऽ ओकरा अंतर्राष्ट्रीय स्तर पर जे छै से, इंटरनेशनल लेवल पर जे छै, सेहो अहाँ प्रमोट करैके अहाँ मौका अहाँके भेट सकैए। तऽ आइ लेल एतबे। आओर मैथिली ठाकुरके विषयमे जे छै से अहाँ सबके केहन लागल ई एकटा छोट छिन जे हम अहाँके हुनकर जानकारी देलहुँ, ओकरा निश्चित रूपसँ जे छै से ओकरा प्रतिक्रियाके रूपमे अहाँ अपना साझा करू। आओर हम आओर की हुनका बारेमे बताबी या आओर कोनो पर्सनैलिटीके बारेमे, इहो अहाँ कमेंट बॉक्समे बता सकै छी। आओर नीक लागल हुए तऽ जेना शेयर, लाइक, सब्सक्राइब जे कऽ सकै छी से कऽ सकै छी। ताबे तक अहाँ सबके देखै लेल बहुत बहुत धन्यवाद सबके।